रे सामैया कोसी माया उठे बैठे गामावला गो बादो गौ मास। नमस्कार, प्रणाम। हम छी नवलेन्दु और अहाँ सभक स्वागत अछि अहाँ सभक अपन कार्यक्रम व्यक्तित्व परिचयमे। अपन सामाजिक और सांस्कृतिक उत्थानक लेल नवीन विचार प्रस्तुत करऽवला ई कार्यक्रम अहाँ सभक आशीर्वाद और प्रेमसँ सतत आगू बढ़ैत आबि रहल अछि। अहाँ सभक द्वारा पठाओल गेल विचार आ सुझाव हमरा सभकेँ उत्साहवर्धन सेहो कऽ रहल अछि। व्यक्तित्व परिचयक एहि कड़ीमे मोन पाड़ल जेबाक चाही कवि विद्यापतिकेँ, जे कहने रहथि, देसिल बयना सब जन मिट्ठा। देसिल बयना मने देशक भाषा, देशक आम जनक भाषा, हमर भाषा, अहाँक भाषा, जन जनक भाषा, मुट्ठी भरि किछु संभ्रांत लोकक भाषा नहि। आजुक व्यक्तित्व परिचयमे ओहि व्यक्तित्वक चर्चा अहाँ सभक सोझामे राखब जे मैथिलक प्रायः पहिल रचनाकार छलथि, जे मैथिली भाषा और साहित्यकेँ एहन जमीन प्रदान केलथि जे जमीन जन-जनक जमीन छल। संभ्रांत भाषाक समांतर एकटा एहन भाषा ठाढ़ भेल जे भाषा छल गरीब गुरबाक भाषा, किसान मजदूरक भाषा, शुद्धा सपाटक भाषा। ई एहन मैथिली थिक जकरा पैघ-पैघ तथाकथित विद्वान आ पंडित लोकनि मैथिली भाषाकेँ दूषित करब बुझलथिन। प्रायः एहि चीजकेँ अपना समयमे विद्यापति सेहो झेलने हेताह, तैँ तऽ ओ लिखलखिन जे बालचंद बिजाबै भाषा दुहजन लग गए दुज्जन हासा। जनमानसक एहि भाषाकेँ लिखबाक लेल जे सदैव अड़ल रहलाह, अडिग रहलाह, ओ छथि सुभाष चंद्र यादव जी। हम सुभाष चंद्र यादव छी। हमर बहुत छोट रही तखने हमर माँके देहान्त भऽ गेलै। पिताजी हमरा ममहर पठा देलखिन, दीवानगंज, सुपौल जिलाके दीवानगंज एकटा गाम छै ओतऽ। ओहिठाम हम 3-4 साल रहलहुँ। ओहिठाम आरम्भिक शिक्षा हमर ओतहि भेल दीवानगंज। लेकिन हमरा ओहिठाम मोन नहि लागल। कतेक ममियौत भाय छलखिन जकर धियापुता हमर सङ्गी छल, तऽ हमर भौजी सब बहुत भेदभाव करै छलखिन। अपन धियापुताके बेसी मानै छलखिन, हमरा कम। एहि सब लए कऽ हम बहुत अवसादमे रही, डिप्रेशन। तऽ एक बेर पिताजी हमरा ओतऽसँ लऽ अनलथि सुपौल। ओ सुपौलेमे रहै छलाह, गांधीवादी छलाह, कांग्रेसके समर्पित कार्यकर्ता, होल टाइमर सेहो छलाह। तऽ एहिठाम हमर एडमिशन ओ करवा देलथि चकला निर्मलीमे। ओहिठामसँ हम मिडिल पास केलहुँ। तकर बाद विलियम्स हाई इसकुलमे हमर एडमिशन भऽ गेल 8मामे। विलियम्स हाई इसकुलमे हम 8, 9, 10 तक छलहुँ। नहि, 10 तक नहि, 9 तक, 2 साल छलहुँ। एहिठाम किशुनजी सेहो छलाह, रामकृष्ण झा किशुन शिक्षक छलखिन, संस्कृत, हिन्दी, मैथिली सब पढ़बै छलखिन। तऽ हुनकर जे आत्मने पद छलै ओहीसँ हमरा परिचय भेल मैथिलीमे पहिल बेर। आ हमरा ओ बहुत प्रभावित केलक एहि कारणे जे ओ कोसीपर, कोसीके जीवनपर हुनकर एकटा कविता छलै, कोसीके बाढ़ि, एहि तरहक कोनो कविता छलै ओहि संग्रहमे। तऽ जे हमर जीवनके जीवनसँ बहुत जुड़ल चीज छल कोसी, किया तऽ हमर घर तऽ कोसीके बान्हके भीतरमे छल। आ ओहि समयमे कोसी ततेक उत्पात मचेने छलै जे बहुत गोटे माइग्रेट कए कऽ चलि गेलै दोसर दोसर ठाम। तऽ आठमा नौमा धरि पढ़लहुँ विलियम्समे। फेर नौमा क्लासमे हम गणितमे फेल भऽ गेल रही। तऽ हम पिताजीके कहलियनि जे हमरा पास करबा दिअ, आब तऽ गणित पढ़बै नहि। शिक्षक सबके कहलखिन पिताजी आ ओ हमरा पास कए देल गेल। तऽ चकला निमल्लीमे हमर 10मामे एडमिशन भेल। एक साल हम ओहिठाम पढ़लहुँ आ पढ़ैके अलावा हमर कोनो जीवनके गति नहि भऽ सकैए से अनुभव हमरा भऽ गेल छल। तेँ हम बहुत गम्भीरतासँ पढ़ाइ शुरू केलहुँ। ओहिसँ पहिने तऽ बहुत आवारागर्दी ईसब सेहो केने छलियै। ओहि इसकुलके पहिल फर्स्ट डिविजनर रहियै। ओहिसँ पहिने 3 बैच निकलल रहै, तऽ ओ तीनों जे छै से ओहि तीनों बैचमे केओ फर्स्ट डिवीजन नहि केने छलै। आ ओहिठामसँ तकर बाद हम एक साल सुपौलमे रही, BSS college सुपौलमे, प्री यूनिवर्सिटी कोर्सके नाम छलै ओहि समयमे। ओहिठामसँ प्री यूनिवर्सिटी केलाके बाद ओहुठामसँ फर्स्ट डिवीजन भेल। तकर बाद पटना कॉलेज चलि गेलहुँ। पटना कॉलेजमे एडमिशन क्लोज भऽ गेल छलै, तऽ हम किछु 5-7 टा फर्स्ट डिविजनर्स रहियै जकरा बढ़िआँ मार्क्स रहै, से सब अप्रोच केलियै प्रिंसिपलके जे हमरा सबके एडमिशन लए लेल जाय। तऽ हमरा सबके एडमिशन भऽ गेल पटना कॉलेजमे। तऽ पटना कॉलेजमे पढ़ैत रहलहुँ। ओहिठाम हिन्दी ऑनर्स रहै विषय, तऽ ओहिठामसँ BA Hindi honours केलहुँ पटना कॉलेजसँ। तकर बाद से जे स्थिति बनल जे कएटा कम्पीटिशन ईसबके मोनमे रहै, तैयारी थोड़े थोड़े करैत रहियै, लेकिन आर्थिक परिस्थिति तेहन भऽ गेल छलै जे बहुत निरन्तरता पढ़ाइमे नहि छलै। तकर बाद सुकान्त ओहि समयमे छलाह कलकत्तामे। कहलनि सुकान्त जे अहाँ एतहि चलि आउ आ एहिठाम जे छै से मैथिल सब जे छथि से सब नौकरी अहाँके दिया देता। गप भेल हमरा, तऽ हम ओहिठामसँ छोड़ि छाड़िके कलकत्ता चलि गेलहुँ। आ ओहिसँ पहिने हम पटना यूनिवर्सिटीमे MA मे नाम लिखेलहुँ हिन्दीमे, लेकिन हमरा मन नहि लागै क्लास करैमे। तकर बाद फेर कलकत्ता निकलि गेलहुँ। कलकत्तामे राजेंद्र छात्रावास एकटा छै। राजेंद्र छात्रावासमे सुकान्त रहै छलाह। एकटा बेड रहै, तऽ हुनके बेडपर हमहूँ सुतै छलहुँ किछु दिन धरि, लेकिन ओ ठीक नहि रहै व्यवस्था। तऽ एकटा ध्रुवदेव मिश्र पाषाण छलाह, हिन्दीके क्रांतिकारी कवि, ओ नक्सल मूवमेंटके एक्टिविस्ट सेहो छलाह। तऽ ध्रुवदेव मिश्र पाषाण कहलनि जे तुम मेरे यहाँ चले आओ और मकान मालिक अगर पूछे तो कहना मैं चचेरा भाई हूँ पाषाण जी का, वैसे तुमको रहने नहीं देंगे वो। तऽ ओहिठाम रहऽ लागलहुँ। ओहिठामसँ रोज कलकत्ता आबी। ओहि समयमे से एकटा शैली कैफे रहै साउथ कलकत्तामे, तऽ ओहि साउथ कलकत्तामे अड्डा रहै। कलकत्तामे जे केओ लेखनमे छलाह या नाटकमे, जेना वीरेन्द्र मल्लिक छलाह, रामलोचन ठाकुर छलाह, उदय नारायण सिंह नचिकेता छलाह, तऽ बहुत गोटे छलाह जे लिखै पढ़ैसँ जिनका मतलब छलनि मैथिली लेखनसँ, तऽ हुनकर सभक अड्डा पर बैसी साँझके आ फेर घुरिके चलि आबी शिवपुरी। मैथिल सबसँ भेँट भेल, ओसब एश्योर केलथि जे हमसब तऽ अहाँके लेल प्रयासरत छी, कोनो ने कोनो भेट जेतै काज। ओसब आर्थिक सहयोग सेहो करै छलाह हमरा ओहिठिना रहबाके लेल, लेकिन ओ हमरा पसिन्न नहि रहै। हम बहुत डिप्रेशनमे रही, तैँ 2-3 मासके बाद हम ओतऽ छोड़ि देलियै कलकत्ता। तकर बाद एलहुँ तऽ सोचलहुँ जे आब की कयल जाय। तऽ जगह जमीन जे छै से हमरा रहै बहुत ठाम। दीवानगंजमे सेहो जमीन रहै, माँके कीनल छलै जमीन। तकर बाद सुपौलमे रहै। तऽ दीवानगंजके जमीन बेचके हम सोचलहुँ जे एकटा मैगजीन पत्रिका निकालल जाय पटनामे रहिके। तऽ जमीन तमीन बेचके हम पटनामे एस्टेब्लिश भेलहुँ। बोरिंग रोडमे एकटा रूम, सेल्फ कंटेन्ड रूममे शुरू केलहुँ अपन। आ एकटा हिन्दी पत्रिका संक्रमण नामके पत्रिका निकालब शुरू केलियै। तऽ ओहिमे जे छै से किछु दिन धरि तऽ चलेलियै हम, 2टा अङ्क बाहर भेलै ओहि पत्रिकाके। लेकिन ततेक परेशानी रहै मैगजीन निकालैमे, असगरे सब चीज करैमे, जे हमरा भेल इहो काज हमरा बुते सम्भव नहि छै, नहि कए सकबै हम। तऽ ओहिसँ पहिने जे छै से बहुत हमर मित्र सब छलाह जे दिल्ली यूनिवर्सिटी चलि गेल छलाह, ओतहि पढ़ै छलाह। तऽ हुनका सबके सुझाव देलखिन ओसब जे अहाँ JNU मे एडमिशन लऽ लिअ, ओहिठाम पढ़बो करब आ नौकरीके लेल सेहो ट्राइ करब। तऽ हम जे छै से ओसब मैगजीन तैगजीन छोड़ि छाड़िके चलि गेलहुँ दिल्ली। आ तकर बाद JNU के चक्कर लगाबी, ओहिठाम अप्लाई तप्लाई केलियै। होते हवाते हमरा ओहिठाम एडमिशन भऽ गेल। तऽ हम स्पेनिश सेलेक्ट केलहुँ, स्पेनिश पढ़लहुँ 6 मास। जब खतम होइवला छलै तब नामवर सिंहके नियुक्ति भेलनि ओहिठाम प्रोफेसर। तऽ नामवर सिंह कहऽ लागलखिन जे अहाँ सबके के विदेश पठायत, के नौकरी देत, बहुत अनिश्चितता छै, अहाँ सबके कैरियर बर्बाद भए जायत, अहाँ सब सामान्य हिन्दी जे छै ताहिसँ MA करू। लेकिन नामवर जी ततेक प्रेशर देलखिन जे सबगोटे तैयार भए गेलियै आ हिन्दी शुरू केलियै पढ़नाइ। तऽ एहि तरह ओहिठाम MA हिन्दीमे हम से डिग्री भेटल हमरा। तकर बाद फेर अप्लाई केलियै तऽ ओहि समयमे हिन्दीमे MPhil नहि रहै, सीधे PhD मे एडमिशन भेलै। फेर फेलोशिप सब भेटऽ लागल तऽ फेर दिक्कत नहि रहै, हॉस्टल रहै। तऽ ओहिठामसँ फेर PhD केलहुँ। तकर बाद फेर निकलल रहै वैकेंसी बिहारमे बहुत रास यूनिवर्सिटी सबमे। तऽ भागलपुरमे से हम इंटरव्यू देलियै, मिथिलामे देलियै। तऽ दुनू ठाम सिलेक्शन भऽ गेल रहै। पहिने मिथिला यूनिवर्सिटीसँ चिट्ठी आबि गेल, PG centre सहरसामे पोस्ट ग्रेजुएटके पढ़ाइ शुरू भेल रहै, तऽ हिन्दी सेहो रहै ओहिमे। तऽ ओहिठाम अपॉइंटमेंट भेल। मैथिलीमे जे छै से लेखन शुरू भेल रहै। एहिठाम जे इसकुलेमे पढ़ैत रही तऽ मिथिला मिहिर सबसँ सम्पर्क भेल। किशुन जीके पोथी हमरा लग छल, किनने छलियै। तऽ मैथिली दिस प्रेरित भेलहुँ। रामानन्द रेणुके एकटा कथा रहै बिपटा, जे मिथिला मिहिरमे छपल छलै। तऽ आर्थिक दुर्दशाके मारल केना उपहासके एकटा पात्र बनि जाइ छै समाजमे लोक, तेकर कथा रहै ओ। तऽ हमरा बहुत आकृष्ट केलक, हमरा भेल जे हमहूँ लिख सकी। तऽ लिखब शुरू केलहुँ। तऽ हमरा जे 68 के शुरूमे से ओ कथा एकटा छपल हम, पहिल कथा मिथिलामे। तऽ ओहिसँ प्रोत्साहन भेटल आ फेर लगातार नियमित लेखन करऽ लगलियै। तकर बाद तऽ ओहिठाम BA मे जे पढ़ैत रही तऽ बहुत रास हिन्दियो पत्रिका सबमे कहानी कविता ईसब छपल। बादमे चलिके हमरा बुझायल जे कविता हमर स्वभावके, हमर प्रकृतिके, हमर साहित्यिक व्यक्तित्वके अनुकूल विधा नहि यऽ, तेँ हम कथापर कंसंट्रेट केलहुँ। तकर बाद लगातार कथा लिखैत रहलहुँ। हम जहियासँ सुपौलमे रहऽ लागलहुँ रिटायरमेंटके बादसँ, तऽ एकटा गुरु नामके आदमी छलै जे हमरे घरके बगलमे जे चौक छै कोसी चौक, ओहिठाम चाहके दोकान करैत रहै। तऽ ओकरा एहिठाम बैसिए हम कए बेर बैसलियै तऽ भेल जे ई आदमी जे छै से विलक्षण आदमी छै, एकरा पर से उपन्यास लिखल जा सकैए। तऽ ओहि तरहक कैरेक्टर रहै। ओकर फैमिली डे टू डे लिविंगके लेल फाइट करैत रहै। तऽ ओ बहुत आकृष्ट केलक आ हम ओकरा लगातार ऑब्जर्व करैत रहलियै, ओकरा लग बैसिके, ओकरासँ गपशप कए कऽ, आ ओकरा पर एकटा पूरा उपन्यास लिखलियै, गुलो, जे बहुत संक्षिप्त उपन्यास छै लेकिन बहुत मार्मिक ढङ्गसँ लिखल गेलै आ जीवन्त एहि कारणे छै जे ओ जाहि भाषामे ओ बाजैत रहै, जे ओकर व्यवहारके आओर सम्प्रेषणके जे भाषा छलै, जे पचपनिया मैथिली, पचपनिया लोक सबके सभक भाषा रहै, तऽ से ओ बाजैत रहै। आ हमरा भेल जे हम जे परिनिष्ठित मैथिलीमे लिखबै एकरा, तऽ ओकर पूरा जे ओरिजिनलिटी छै सएह खतम भऽ जेतै। तैँ हम ओकरे भाषामे ओकरा से लिखलियै पूरा उपन्यासके। ओ भाषा तऽ हमर पहिनोसँ रहै पचपनिया लोक सबके, लेकिन लिखैके जे ढङ्ग रहै, वर्तनी ईसब जे रहै, से पारम्परिक रूपसँ जे चलैत आबैत रहै मैथिलीमे ट्रांसक्राइब करैके ध्वनिके, शब्दके, तऽ से हम ओकरा छोड़लियै, हम ओकरा ब्रेक केलियै आ दोसर ढङ्गसँ हम लिखब शुरू केलियै। आ ओहिमे हम ध्वनिके, ओ जे ध्वनि छलै ओकरा एग्जैक्ट चाहैत रहियै जे ओकरा पकड़ी आ ओकरे उतारी अपन रचनामे। तऽ ओहिमे जे छै से बहुत तोड़ फोड़ भेलै। जे पारम्परिक पद्धति रहै ध्वनिके पकड़बाक या ध्वनियांकन करबाके, से जे परिपाटी छलै ताहिमे एकटा विध्वंसक चीज रहै ओ। तऽ हमरा भेल जे ई जे हम लिख रहल छियै से लोक सबके पचतै नहि आ अटपटा जकाँ बुझेतै, किया तऽ अभ्यस्त नहि छै मैथिलीके पाठक वर्ग। ओ तऽ एकटा पारम्परिक परिपाटीमे दीक्षित छै। तऽ तैँ हम एकटा लेख लिखलियै, पचपनिया मैथिली। दोसर छै जे ओहिसँ पहिने हमरा जे अपना साहित्यिक कार्यक्रम ई सबमे जाय आबैके अनुभव भेल रहए, तऽ ओहिमे जे परिनिष्ठित मैथिली रहै या जे एलिट क्लासके मैथिली रहै, ताहिसँ भिन्न रहै एकर मिजाज पचपनिया मैथिलीके। बहुत रास ओकर सर्वनाम सब जे रहै, प्रोनाउन, ई सब अलग रहै। ओहिमे से नॉन ऑनरिफिक ओकर जे रहै, आदर विहीनता जे रहै ओकर, से ओहि परिनिष्ठित, ओहि एलिट क्लासके मैथिलीसँ भिन्न रहै। तऽ तैँ टकराहट ओहिठामसँ शुरू भेलै आ हमर बहुत विरोध भेल ओहि कारणे। आ एखनो ओहि भाषाके लए कऽ लोकसभ कहै छै जे ई विभाजनकारी लोक छथि, मैथिलीमे विभाजन पैदा कऽ रहल छथिन। ई बात नहि छै जे हम खाली पचपनिएटा मैथिलीमे लिख रहल छियै। अहाँ जे हमर यात्रा वृत्तान्त पढ़बै, दूटा यात्रा वृत्तान्त आयल छै, ओहि दुनूके भाषा भिन्न छै, कंटेंट जे छै ओ से एलिट क्लासके छियै। तैँ हम ओकरा एलिटिस्ट लैंग्वेजमे लिखलियै, तैँ ओ भिन्न छै, ओहिमे आदर सूचकता छै। तऽ से फर्क छै। अखनियो जे आलोचनामे जे किछु हम लिखलियै हँ, से अहाँ देखबै जे ओ एलिटिस्ट मैथिली छियै। ओ आदर सूचकता जाहिमे छै, ताहि तरहक मैथिलीमे हम क्रिटिसिज्म या कोनो किताबके रिव्यू या कोनो एसे ईसब जे लिखलियै, ताहिमे भाषा भिन्न छै। तऽ ई दुनू तरहक भाषा हम लिखलियै। ई नहि जे खाली एलिटिस्ट लैंग्वेज जे छै मैथिली, तहीमे लिखबाक चाही, वएह पर मानक छियै, से सब धारणाके छोड़ि देबाक चाही। ओहो आदमी छियै, ओकरो अपन भाषा छै। अच्छा, बहुत रास मामलामे ओ भिन्न छै, जे हम अपन लेखमे देखेने छियै जे केना व्याकरणिक दृष्टिसँ ग्रामेटिकल डिफरेंसेस की छै लैंग्वेजेसमे, जे पचपनियामे छै आ जे एलिटिस्ट मैथिलीमे नहि छै। तऽ ईसब फरक छै, तहू कारणे दुनूमे लिखल जेबाक चाही, दुनूके ओहने आदर भेटबाक चाही। कोनो ओहिमे भेद विभेद नहि करबाक चाही। मैथिलीके लए कऽ दूटा कॉन्ट्रोवर्सियल पॉइंट छै जे हमरो साहित्यसँ जुड़ै छै। एकटा तऽ छै जे ट्रांसक्राइब अहाँ केना करै छियै, ध्वनिके केना अहाँ लिपिमे पकड़ै छियै, एकटा से पॉइंट छै। तऽ ओहिमे अहाँ देखबै कॉन्सिस्टेंटली हिस्टोरिकली से बदलाव आबैत गेलैए। तऽ ओहि ट्रांसक्रिप्शनमे छै कि तऽ जे ध्वनिके जे जेना ट्रांसक्राइब कयल जा रहल छै, ओकरा लिपिमे लिपिबद्ध जेना कयल जा रहल छै, तऽ ओहि लिपिबद्धताके अभ्यस्त जे लोग छै तकरा लेल ओ सहज छै पढ़ब। लेकिन अगर अहाँ ओहिसँ डेविएट केलियै, अहाँ ध्वनिके बेसी एक्यूरेसी, बेसी साइंटिफिकली ट्रांसक्राइब कए रहल छियै, लिपिबद्ध कए रहल छियै, जेकर अभ्यस्त नहि छै पाठक वर्ग, तऽ ओहिमे कठिनाइ होइ छै पढ़ैमे जे हम जेना ट्रांसक्राइब कए रहल छियै। आब जेना हम एकटा उदाहरण दै छी, निकलि नहरसीकार क लहरसीकार निकलि, निकलि होइ छै जे लिखल जाइ छै आ पढ़ै छियै निकलि, तऽ हम ओकरा ओना नहि लिखै छियै, हम लिखलहुँ नहरसीकार क एकार ल निकलि। ई हमरा बेसी एक्यूरेट बुझाइए ध्वनिके लिपिबद्ध करबाके क्रममे, आ बेसी साइंटिफिक बुझाइए ई। ओकरा पकड़ै छै पूरा ध्वनिके, ई ओकरा ग्राह्य बनबै छै बेसी। तऽ निकलि एहि कारवला जे छै निकलि, तकर अभ्यस्त पाठक छै नहि, तऽ ओहिमे दिक्कत होइ छै। एकटा तऽ ई छै। अच्छा, एहिमे लिपिबद्धता जे छै जे जुड़ल छै अहाँके मानकीकरणसँ, स्टैंडर्डाइजेशनवला जे एकटा बहस चलि रहल छै मैथिलीमे, ताहिसँ जुड़ल छै ई। तब अहाँ ई देखबै जे निरन्तर ओहिमे परिवर्तन आबैत रहलैए। हरेक मेजर राइटर सब जे छै से ओकरा बेसी एक्यूरेसी आनैके कोशिश केलकैए। तऽ एहिमे कॉन्ट्रोवर्सी जे छै से फालतूके छै। जतेक बेसी अहाँ एक्यूरेट हेबै ध्वनिके लिपिबद्ध करैमे, से बेसी श्रेयस्कर छै। तऽ ओहिमे मानकीकरणके हमरा बुझाइए फालतू बात छै बहस केनाइ या ओकरा लए कऽ कोनो मुद्दा ठाढ़ केनाइ या आन्दोलन ठाढ़ केनाइ मैथिलीमे विमर्शके। अच्छा, दोसर छै हम जे पचपनिया मैथिलीमे लिखै छियै, ई नहि छै जे खाली ओकरे लेल टारगेट कए रहल छियै, जाहिसँ ओहिमे सहजता आबै, प्राण आबै ओहि कैरेक्टरमे, ताहि कारण हम ओकर लैंग्वेजके पिकअप करै छियै। आ ई अपर क्लास जे छै, जे एलिटिस्ट मैथिली छै, मैथिल छै, तकरो ई बुझैमे आबै छै, कोनो कठिनाइ नहि होइ छै। कठिनाइ खाली ओ ध्वनिके जे हम लिपिबद्ध करै छियै ताहिके कारण आबै छै। आ ताहि कारणे हमरा सब बहुत रास लोकसब मैथिलीके जे छथि से बिदकल रहै छै। अध्ययनके जे क्षेत्र से बहुत सीमित छै, बहुत अध्ययन नहि करै छै लेखक सब। लिखबो जे करै छै से बहुत सचेत भए कऽ नहि लिखै छै, जे मेहनत करबाक चाही से नहि करै छै, आ चाहै छै जे हम सफलताके उच्चतम सीढ़ी पर चढ़ी। तऽ ई कमी हमरा बुझा रहल है। हालाँकि एहिमे से किछु एहन रचनाकार सब निकलि कऽ आबि रहल छै, लेकिन ओकर संख्या बहुत कम छै जे मेहनत करै छै, जे सोच विचार कए कऽ लिखै छै, जेकर अध्ययनके क्षेत्र बहुत व्यापक छै। किया तऽ अहाँ बढ़िआँ लेखन करबै ओहि लेल अहाँके विशाल अध्ययन चाही। ई नहि छै जे दू चारिटा किताब पढ़ि लेलहुँ आ बस हुलेले हुलेले कए कऽ किछु लिख देली, से नहि छै। अहाँ बढ़िआँ साहित्य लिखबै तऽ ओतेक बढ़िआँ अहाँके मेहनत सेहो करय पड़त। छोट उपन्यास लिखैमे जे हम चाहै छी खाली क्रीम ओहिमे आबै आओर आलतू फालतू एन्ने ओन्नेके चीज सब जे छै से ओहिमे नहि आबै। जेना अहाँ बहुत गौरसँ जब पढ़बै तऽ देखबै विशेषणके इस्तेमाल बहुत कम छै। दोसर छै जे हम जे रिसर्च करैत रहियै से करैत रहियै अहाँके देश का विभाजन और हिन्दी उपन्यास पर। सबके एके रहै टॉपिक, विभाजन, पार्टीशन, भारत केना पाकिस्तान बनि गेलै। लेकिन फर्क की छै ओहि कारणे, पर्सपेक्टिव की छै अलग अलग राइटरके, आ ओहि पर्सपेक्टिवके डिफरेंस लए कऽ जे लेखन होइ छै ओहिमे के बेसी ट्रांसेंड करै छै टाइमके, के केकरा कोन रचनामे कालजयी क्षमता बेसी छै, से ताहिपर हम फोकस केलियै। तऽ हम चाहै छी जे हमर अपन साहित्यमे एहन कोनो चीज नहि आबय जे ओकरा कालजयी बनेबामे बाधा उत्पन्न करै। आ बहुत बेसी इमोटिव लोडेड, इमोशन लोडेड रहै छै हमर रचना सब जे छै, आ ओ गम्भीर इमोशंस जे छै ओकरे हम रिफ्लेक्ट करै छियै अपन साहित्यमे, तैँ ओकर रूपो संक्षिप्त भए जाइ छै। दोसर छै जे आइ काल्हिके समयमे टाइमके बहुत अभाव छै लोकके, तऽ एखुनका समय जे छै से बहुत छोट छोट रचनाके समय छै, जकरा अहाँके हमर तऽ छोड़ू, हमर रचना तऽ ओना छोट होइते छै, लेकिन अहाँ देखबै जे एखन जे लघु कथा सब आबि रहल छै या बीज कथा, जकरा किछु गोटे संज्ञा देलखिन हेँ, बीज कथा की छै, एकदम अत्यन्त लघु रूप छै रचनाके। तऽ ओ किया एहन रचना सब एलै, पहिने किया नहि एलै ई बीज कथा सब? तकर कारण छै जे एखन टाइमके अभाव छै लोकके, बहुत कम समय लोग लग छै। हम तऽ इएह कहबै जे नव रचनाकार जे केओ छथि, जे चाहै छथि जे वास्तवमे हम किछु लिखी, किछु डिफरेंट लिखी, किछु मौलिक एहन लिखी जे बेसी प्रभावशाली हो, जकरा लोग पसिन करै जे भाइ उच्च कोटिके साहित्य छै, एहन रचनाकार सबके पढ़बाक बेसी चाही आ ओतने लिखबाको चाही, लेकिन अध्ययन विशाल हेबाक चाही, निरन्तर पढ़बाक चाही, निरन्तर लिखबाक चाही। इएह हमर यऽ। आ ओ एकटा अपन अलग मौलिकता, मौलिक ढङ्गसँ चीजके देखै। अखन तऽ बहुत किछु लिखनाइ छै, बहुत चीजके बारेमे सोचैत रहै छियै। अखन एकटा भारती मण्डलके विशेषांक, कथा विशेषांक निकलि रहल छै, ताहिपर हम चाहै छी एकटा अखन जे वर्तमान समयमे भारतमे एकटा खौफ छै पसरल, डर पर जे छै कथा लिखी। दोसर छै जे हम जे अखन यूरोप गेल छलियै तऽ यूरोपके बारेमे थोड़बे लिखलियै, ओ बचल छै लिखै लए। दोसर छै जे एहि सेकेंड टाइम जे ऑस्ट्रेलिया गेलियै ताहिपर थोड़े लिखलियै, थोड़े बचल छै लिखै लए। तऽ बहुत रास चीज छै जे हमरा लिखबाक छै। एखन एकटा आबि रहल छै कृति नामके किताब, जाहिमे वएह आलोचना, रिव्यू ईसब रहतै। तऽ ओहिमे बहुत रास एहन चीज छै जे मैथिली पाठकके लेल, पुरान पाठकके लेल तऽ छै परिचित ओसब, लेकिन नव जे पाठक सब छै तकरा लेल ओ एकदम अपरिचित छै आ हमरा बुझाइए ओ बेसी महत्वपूर्ण हेतै ओसब। आशा और विश्वास अछि जे आजुक व्यक्तित्वक विचार हमरा अहाँके नव रूपे सोचबाक लेल अवश्य प्रेरित करत। हमरा सभक ई प्रयास जे बिहार और मिथिलांचलक धरोहर व्यक्तित्वक विचार जनमानस तक पहुँचाबी, जाहिसँ आबयवला पीढ़ी ओहि विचारसँ प्रेरणा लैत रहथि और ओहि पर गर्वानुभूति करैत रहथि। संगहि अहाँ सबसँ अनुरोध अछि जे एहि कार्यक्रमके जनमानस तक पहुँचाबऽके लेल हमरा सभक सहयोग करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। पुनः भेटब एकटा नव एपिसोडक संग। प्रणाम।